नमस्कार, हम छी बौआ कार, अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत करै छी। अखन हम मिथिला के धरोहर सौराठ सभा गाछी में छी। सौराठ सभा गाछी मिथिला के ओ धरोहर अछि जतऽ लोग पहिने दूर दूर से आबै छलथि और अपन बेटा बेटी के बियाह तय करै छलथि। मगर आब समय के परिवर्तन होइत बहुत कम लोग सौराठ सभा गाछी आबै छथि। सौराठ सभा गाछी में शुद्ध बात के समय विवाह के व्यवस्था के अनुकूलित दिन हजारो लोग सौराठ सभा गाछीमे इकट्ठा होइ छलथि। पंजीकरण जे पंजीवंशी रिकॉर्ड करै छलथि जे दुल्हा दुल्हिनके बीच रक्तके सम्बन्ध नहि होइ। सौराठ सभा गाछी आमतौर पर 7 सँ 15 दिन तक चलै छल, जे अखनो चलैत अछि। सौराठ सभा गाछी अखनके समयमे एहिठमन जे पीपरके पेड़ छलै ओ सुखा गेल छै, मगर जहन ई पीपरके पेड़ छलै सौराठ सभा गाछीमे लोग दूर दूरसँ आबै छलथि आ जहन 1.25 लाख लोग एहिठमन इकट्ठा भऽ जाइ छलथि तऽ ई पीपरके पेड़ जे छै मौला जाइ छलै। जहन सब आदमी एहिठामसँ जाइ छलथि, धीरे धीरे कम होइ छलै, तऽ ई जे पेड़ छलै एहिठमन ओ पेड़ धीरे धीरे जेना सब पेड़ होइ छै तहिना ओ पेड़ फेर भऽ जाइ छल। मगर आब जे छै ई बहुत विराम छै, एहिठमन लोक बहुत कम आबि रहल छै। मगर चलू, एतऽ किछु विशेष लोक सब छथि, हुनका सबसँ हमसब बातचीत करै छी जे आब जे छै सौराठ सभा गाछीमे लोक कम आबै छथि आओर ई वीरान सन अखन जे शुद्ध बातके समय छै, अखन जे छै सौराठ सभा गाछीमे जे छै लगनके समय छै, सौराठ सभा गाछी चलि रहल छै, मगर बहुत कम लोग आबै छथि। आओर किछु विशेष लोक सब छथि, हुनकासँ बातचीत करै छी। अपनेके नाम की? हमर नाम भेल प्रदीप मिश्र, गाम हमर अरेर भेल, समस्तीपुर, छत्तीसगढ़के राजधानी रायपुर। हम मिथिला मैथिलीके विकास विचारमे हम अग्रणी भूमिका निभाबै छी। एहिठमन जे सौराठ सभा गाछी जे छै लागै छै, कखन लागै छै, केहन समय? बहुत बढ़िआँ समय। ई अपन सबके शुभवाद कहै छै, मैथिली शब्द भेलै शुभवाद। तऽ शुभवाद मतलब ई भेल जे विवाहक जे तिथि निर्धारित होइ छै से जहन एहि सालके लास्ट करऽ छै, ओहि पीरियडमे सभा गाछी होइए अखाड़ महिना कि अपन सबके जे पंचांग अछि से अखाड़े तकके छै। तऽ तेँ 19 तारीखसँ लऽ कऽ 28 तारीख तक के तिथि निर्धारित अछि सौराठ गाछी। सौराठ सभा गाछीमे पहिने बहुत लोकसभ दूर दूरसँ आबै छलथि, आब नहि आबि रहल अछि। एहिके परिवर्तन छै, एहिमे परिवर्तनमे की बुझा रहल अछि अपने सबके, किया नहि आबि रहल अछि? देखू, परिवर्तन प्रकृतिके नियम छै आ परिवर्तन जीवनके हरेक क्षेत्रमे भऽ रहल छै। तऽ तेँ अगर एहू प्रथामे कनि परिवर्तन भऽ रहल यऽ तऽ ओकरा हमरा लोकनिके आत्मसात करबाक चाही। आइ देखू, इलेक्ट्रॉनिक मीडिया एते आगाँ भेल या सिस्टम एते डेवलप केलकै जे जीवनसाथी डॉट कॉम, शादी डॉट कॉम वगैरह वगैरह जे डेवलप केलकै यऽ, ओकरो प्रणेता जड़ि जे छै से सौराठे सभा गाछीके कंसेप्ट छै। सौराठे सभा गाछी लोकके देखेलकै जे बेटावला बेटीवला एकठाम होउ, एक दोसरके बुझियौ, चिन्हियौ, जानियौ आ तकरा बाद अगर योग्य बुझाइए, अनुकूल बुझाइए तऽ वैवाहिक सम्बन्ध स्थापित करू। ओहीके बेस कऽ कऽ जे विभिन्न फोरमपर नाम जोड़ेलहुँ, ईसभ अइ जीवनसाथी डॉट कॉम, शादी डॉट कॉम आओर की की सब डॉट कॉम अइ, ओहिपर लोक गेलै, तेँ एकर उपादेयता उपयोगिता जे छै से कने कम भऽ गेल। आब बहुत लोक एहन छै जे पंजी जे अपना सबके जे होइ छै ओहो करबै लए जे दूर दूर चलि गेल छथि, तऽ मने बाहर चलि गेलथि, ओ सब नहि करै छथि। एहियोके कारण किछु अपने सबके बुझाइए? बिल्कुल। देखू, ई जानकारी जे अइ से अहाँके अधूरा या अपूर्ण जानकारी अइ। विवाह भले ही कतहु तय होइ या कतहु तय भऽ रहलैए, मुदा हमरा जनैत एकोटा विवाह एहन नहि भऽ रहलैए जकर पंजीयन नहि भऽ रहलैए। हुनकर जे सर सम्बन्धी होथिन, कर कुटुम्ब होथिन, दोस्त महिम होथिन या पारिवारिक सदस्य होथिन, ओ निश्चित रूपसँ पंजीयन प्रथा जे अपन सबके पंजीकृत जे पंजीकार लोकनि होइए से करेबे टा करै छथि। विवाह भले ही ओ कतहु तय करथि, विवाह सम्पन्न भले ही कतहु।